राधे राधे। अहाँ सब गोटेके बीच लऽ के एलहुँ हँ हम एगो बहुत नीक रेसिपी। तऽ अहाँ सब एहि वीडियोके पूरा देखब। तऽ ई रेसिपी यऽ मकर संक्रांति पर जे मुरमुराके लड्डू बनै छै, जकरा मिथिलाञ्चलमे मुरहीके लाइ कहल जाइ छै। तऽ अहाँ सब गोटे ई वीडियोके पूरा देखब, ज्यादासँ ज्यादा लाइक करब, चैनल पर नया छी चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर एहि वीडियोके बहुत ज्यादा शेयर करब आओर कमेंट केनाइ नहि बिसरब। अहाँ सब गोटेके मकर संक्रांतिके ढेरो शुभकामना। तऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे मकर संक्रांतिके तिला संक्रांतिके नामसँ जानल जाइ छै आओर अहाँ सबके बीच आइ हम लऽ के एलहुँ हँ मुरमुराके लड्डू, जकरा अपना सबके मिथिलाञ्चलमे जे छै से मुरहीके लाइ कहल जाइ छै। ओ बनाबऽ बहुत आसान यऽ। अहाँ सब देख रहल छियै, एगो कढ़ाईके गरम केलाके बाद ओहिमे हल्का पानि दऽ के ओकरा कनी देर छोड़ैके, ओहिके बाद फेर ओहिमे गुड़ दऽ कऽ ओकरा पकाबैके। ई करीब 250-300 ग्राम गुड़ अइ आओर एहिमे जे छै से आधा किलो जे छै से मुरही देल गेलै। तऽ अहाँ सब अपना अकॉर्डिंग जे छै से देख लेबै कते गुड़ अहाँ सब यूज कऽ रहल छियै, ओहिके अकॉर्डिंग जे छै से मुरही कते दऽ रहल छियै। तऽ ई चेक करैके लेल कि बनलै कि नहि, पानिमे दऽ कऽ चेक करल जाइ छै। तऽ देख लियौ अहाँ सब, हमर माँ जे छै से पानिमे दऽ कऽ चेक कऽ रहल यऽ। तऽ ई एखन ने नहि बनलै हँ, ई कनी देर आओर लगतै, ताहिके बाद जे छै से ई बनि जेतै। ई गुड़ जे छै से तैयार भऽ गेल आओर एहिमे हमर माँ जे छै से कनि तिल सेहो देलकै, जाहिसँ टेस्ट बहुत नीक जे छै से आबि जाइ छै। तऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे जे छै से तिला संक्रान्ति बहुत जे छै से नीक जेना मनायल जाइए। आइके दिन जे छै से बच्चा सब भोरे भोरे नहाके मन्दिर जाइए आओर भगवान जीके पूजा पाठ करैए आओर जे जते जे छै से मग माथ पर पानि ढारै छै ओकरा ओते जे छै से तिलके लड्डू भेटै छै। तऽ अहाँ सब गोटेके बता देब कि जहन गुड़ ओहन भऽ जाय तकर बाद ओहिमे मुरही डालि दैके छै। ई करीब आधा किलो मुरही यऽ। तऽ अहाँ सब देख रहल छियै, एकरा जे छै ओकर बाद मिक्स करैके छै पूरा। हमर माँ जे छै से लाइ बना रहल यऽ आओर किछु लाइ हमहूँ बनेलहुँ, जकरा जे छै से बहुत जगह मुरमुराके लड्डू कहल जाइए, लेकिन अपना सबके ओतऽ लाइ कहल जाइ छै। मुरलाइ आओर चुरलाइ होइ छै, जेकि चूड़ाके बनै छै चुरलाइ आओर मुरहीके मुरलाइ होइ छै। तऽ ई बहुत कम टाइममे बनि जायत। अहाँ सब गोटे ई ट्राई कऽ सकै छी आओर एकदम हम देसी तरीकासँ अहाँ सब गोटेके बतेलहुँ हँ कि चूल्हा पर जे छै से बनलै हँ, तऽ एकदम देसी तरीका जेना गाँव घरमे होइ छै तेना। तऽ अहाँ सब गोटेके ई वीडियो केहन लागल ई अहाँ सब गोटे कमेंटमे बतायब आओर हमरा जे छै सपोर्ट करैत रहब, अहिना हम अहाँ सब गोटे लए वीडियो बनाबैत रहब। तऽ अहाँ सब गोटेके मकर संक्रांति आओर तिला संक्रांतिके ढेरो शुभकामना। राधे राधे।